घर तऽ पूरा उधेर के राख देलियै, कतौ नहि छी। की करियै नहि करियै से नहि जान। हे भगवान। कनिया, लेट भेल जाइए। कथी खोजै छी? बाबूजी, पाइ रखने छलियै घर में आ घर पूरा उधेर देलियै आ कतौ नहि भेटै छी। पायल तऽ हम पेरहे वाला नहि छी, से हम लऽ लेब। की भेल से खोज? हम हिनका कहाँ कहलियै कि हिनी हमर पायल लेके पहिन लेला ना दूर। घरे आर में खोजबै ना, घर आर में खोजियो। आब कतौ। देखू ने, तैयार भऽ गेलियै। कहलियै हमरा दोस्तिनी के यहाँ सत्यनारायण भगवान के पूजा छै, सत्यनारायण भगवान के पूजा में बजेने छी तऽ जाय पड़तै ने। हाँ, तऽ कहलियै कि जाइ छिकै। घर आ पाइले नहि भेटै छै घर में से, की भऽ जेतै? उल्टा हाथे कतौ राखि देने हेबै, देखियौ कतौ हैत ठेकाना से, ठेकाना से। बाबू, घर के एक एक सामान उदरा भांगन कऽ देलियै, एम्हर से उम्हर कऽ देलियै, कतौ नहि छी। आब इहे नहि हमरा समझ में अबै कि घर में कतऽ छी, कतऽ नहि छी, कोन लऽ गेलै से ने सोचथुन। एक तऽ हम आबै नहि छी दलान में से। हिन अपना पर जे लऽ लै छथि, हिन अपना पर जे लऽ लै छथि बाबू, घर में और कोई लोग नहि छी? झमेलिया बौआ नहि छथिन? हाँ, ढोरबा बौआ नहि छथिन? हिन अपना माथ पर किया लऽ लै छथि? उ छौड़ा छोड़ि कहूँ तऽ अहाँके पायल राखत कनिया आँय? ना, माथ पर लिखल छै। हँ। एक कि तऽ कोन आबै चोर छी आ कोन साध छी। आबै छी तऽ अहाँ झाँइ झपट के झाँइ। हमर नाम बजैया का? के हमर नाम बजैया? ना, अहाँके नाम के ले? हैं, अखन अहाँ बजै ढोरा बौआ के हैं? हम हम नहि से बारह से जाउ ये। हम नहीं नहि जानै छोड़ा। छी, हमर पायल की भेल से कहू। एक तऽ तोरा नहि तो हम परेशान रहै छी तोरा लागि के, ई वेशभूषा देखै छियौ तऽ आ तू ओनाहितो रहै छै अथी करै। तऽ हम केना रहब? हैं, तोरा ई वेशभूषा कहिया कहलियौ बदलै लए, से बदलले घर में हमरा तू रह देबा कि नहीं रह देबा से कह पहले। खाली ई रहते घर में। जखन तखन देखू, देखै छी। बेआदमी जकाँ हमरा से डंटा नहि बेसाहू। टंटा के नहीं बसाबिया? हमरा बहिन के चाचा के बात कहली हम। की हमरा कहलियै? बात कहली हम। मारलियै। आइ काल्हि हमरा दोस्ती के यहाँ सत्यनारायण भगवान के पूजा में जाय के या तऽ कहली कनि तैयार भऽ जाइ छी, सवेरे सकाल जायब तऽ सवेरे चलि आयब। तऽ कहली कि कनि जाउ, रोटी आ भुजिया बना लेबै। की भेलै रे झमेलिया? सब दिन तऽ हम अपने करै छी। न मारलियै या मुंगरी के मार मारने छियनि बेटी के। चल। बात कहल कहियन। झमेलिया दाय। कते आग उठाबै छी, कते आग उठाबै छी? हम आग उठाबै छी? हम आग उठाबै छी? अरे छोड़ा, आइ तक अहाँ उठाबै छी। नहि। आइ अहाँ उठा रहलियै हन। हाँ। भैया। हमरा दुनू भाई बहिन के देखने चाहै छी। की नहि भेलै देखे बाबू? चाहै छी, आग ठाढ़ करके दै छियै। किया तू कानै छलक भैया कहै हकन? ये घर में पायल छलैया, पहिले रुकत बाबू, पायल छली, पायल की भेलै? पायल घर में नहि छी, पायल खोल के धैने छलियै, पायल नहि छी घर में, की भेलै बाबू? तऽ अहाँके की विचार है, हमर बेटी रखने अहाँके पायल? बाबू, जते सोचै छथ नहीं ओहिसे 4 स्टेशन आगू बढ़ गेल छनि हिनकर बेटी। लोलपैना लगबै छनि, देखत नैया, देखथुन छुला छन के। हाँ। लोलपैना काज है, कुमार छौड़ी के ई आदत। कुमार देखियौ बेटी कनिया, के। अहाँ ओते- हम सब कुमार नहीं रही बाबू, अपना भौजाई के घर में से हम मेकअप उठा उठा करती है। हाँ? तऽ अहाँ के शौक है आ हमरा बहिन के शौक नहीं हैं? आ अहाँ के पायल के कलर है बहिन ये। अहाँ नहीं बाजू, अहाँ तऽ और हमरा देह में आग लगबैत रहै छी। तू चुप रह भैया। भाभी, हम नहीं देखलहुँ हन अहाँके पायल। ये ई घरियाली आंसू हमरा नहीं देखाल, ई घरियाली आंसू हमरा नहीं, हमरा लग नहीं टॉपर देखू सब कनिया, छुआ। हमरा बेटी के ओते अहाँ बात नहीं कह सकै छी। कहथुन हमरा पायल निकाल के दे दे। बाबू, हम नहीं देखलियन भौजी के पायल। हम बुझै छियै गे, हम बुझै हमरा छियै। लेट होइए बाबू, कहथुन ना देवला। ओकरा अपने उल्टा हाथे रखने हेतै, देखियौ ने, अहाँ याद करियौ ने। घर में अपने से खो की जाओ। उल्टा हाथे? घर के घर नहीं हम छी। हाँ, घर हम घर में एक एकटा सामान हम सैत के रखै छी, हम उल्टा हाथे आ सीधा हाथे रखब बाबू? बाबूजी। आइ तक ले एगो सुई हमर इम्हर से उम्हर नहीं भेल। हाँ, आ हमर 15,000 के पाइ। देखू कनिया, हमरा चुपचाप बेटी के हमर अहाँ पायल कलंक नहीं जोड़ हम सकै अहाँके छी। पायल नहीं लेलहुँ हन, हमर नाम नहीं फसल। कौआ उड़ के अले घर में ढुके लगेलै कि कुत्ता लगेलै कि भूत प्रेत लगेलै? हाँ, कि कतौ घरे कि में- पड़ोसी चोर लगेलै या? हम अहाँके कनि लिपस्टिक खाली लगा हाँ? दै छी और हम अहाँके भोरे उठ के पैना कऽ लेत, बाप रे, उ काजर कऽ लेत आ चलि जाय। कनिया इम्हर से कतौ घरे भचिया। में हेतै। ये कहाँ